रंगा रे जान। अरे गोरे गोरे परवा पर शोभे लाल पे रंगा रे जान, रे जान ताही पर शोभे फूल डिजाइनवा रे जान। देखियो कते नीक लगै है ये। अये एगो बात कहू की? हम पैर रंगै छी अपने से तऽ अहाँ की कहैत रहै छी नहि नीक लगैया अहाँ के पैर आय आ देखै छी अहाँ जे रंगै छी तऽ आइ देखै छी कते नीक लगै छै। आँय अरे हम चाहै छी कि अहाँ के ए! प्यार में रे मगिया पहंगा रे ई नाक की में कर रहल छी मेहंदी रे एलता सब लगा दी। ई की कर रहल छी? देखे नहीं छ अपना बहू के गोर रंग रहल छिए बाप रे गोर। बाप रे, ये हाथ से तोर दिन दुनिया चलतौ रे। आँय कहला बाप में के नहीं धोती के वो खींचत हाथ में खींचल पार नहीं मेहंदी, लगतौ। मांग सिंदूर बर्बादी कजरबा हो गया बर्बादी कजरबा हो गया। ए हम ठमा छैया क लिया कल के ठमा छैया देख रे सैया। आँय आर लोग आदमी है कि नहीं? थमर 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 ए, थमर हाँ। हमर सैया भेले कतबा लम्बा हम त नंगटे हाँ चल जाओ ना ऑर्केस्ट्रा में, ऑर्केस्ट्रा में चल जाओ ना। बाबू, तोरा खूब के छमके तोरा कैला तकलीफ होइया? आँय? हमरा दुनू पति पत्नी में प्रेम है जे है कत तोरा देखल नहीं जाय है, रहल नहीं जाय है। हमरा नहीं देखल जाय है, ई युग में भूर भर रहल है। देखियो देखियो युग में भूर भर रहल हम है। सबटा बात बुझै छी आगे। सबटा काम का तू छोड़ के खाली बउए में तू लागल रह छी। किया आरो हल रहता? लगल है कि नहीं रे? किया नहीं बह में रहता? बुझ गेलिए बुझ गेलिए हाँ। बाबू के बुझाय गोर नहीं रंगलिए ना तें नाराज हो गेल बाबू। ला ए, लाबा तोर टांग लाबा, रंग दै रंग दै छी। छी, लाबा ला रंग दै छी टांग। बताओ बताओ हां जा। रंग लेना अपन आऊं पवा रे रंग लेना सिफला कहीं के। ये जी हाँ। सुनते हैं की? बोल रहे हैं कि सिनेमा दिखाने ले चलिएगा। अरे सिनेमा की जे अहाँ कहबै से देखावे ला चलो। हाँ, हाँ। सच में जा के मीना बाजार लागल है, झूला लगल है, राम झूला ओते को घुलवा दी है जो ना। बाबूजी जो ना। बाबूजी सुनथिन ना कहलन कि ओ बरगद पिज्जा खाई थी हम उन्हीं से लौटबै त ले हाँ, हाँ। रात में खाना बनावे के कोन जरूरी कोन जरूरी है? छै कन? आहा हाँ। खाओ ना बरगद पिज्जा आय खूब खाओ आ जीजा संग घूमू मेला हे आ सेव रहत साथ में। भगवान। बाबूजी हमरा देख हमेशा जरे हमेशा। कुछ कहियो ना अहाँ कुछ बाबू कहियो तोरा ना। कथी हो जाए हमरा से ने समझ में आबै है। हमरा होत की हम कहै छौ 24 घंटा बहू में नहीं लागल कर, काम काज पर ध्यान दीही। आय केना घर परिवार चलतौ रे? बाबू काम काज तऽ हेबे करते लेकिन काम के साथ साथ परिवारों के देखे हाँ। पड़ते ना। आँय? एकरा अकेले हम छोड़ देबै काम काज पर चलि जेबै। ओकर टाइम टेबुल है, राय भरि दिन काज करबी शाम के तू घर एबे करबी तऽ बौलंग रहबे करबी रात के हम गोर रंगबै, रात के मेहंदी लगेबै। एगो गाना ना है सारे सारे दिन आप काम करेंगे तो प्यार कब करोगे? हाँ, हाँ। रात को आप आराम करेंगे प्यार कब करोगे? प्यार कब बाप रे करोगे? माथा पर नुआ रखो, माथा पर नुआ। नहीं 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 कहीं उघाड़ ले कहीं। जा जा क्या कहीं ना उघाड़? माथा पर दू नुआ अरे हटा ले। हद में रह के हमर बहुत काज करे, हम सब हद में रह के इज्जत प्रतिष्ठा नहीं नीलाम करे के, भले सब कुछ भी करे छी। प्रतिष्ठा के माटी में मिला दे, घर में ठको दे हमर इज्जत के, तू घर में ठको दे। बुझियो। बाबूजी गुस्सा नहीं करथिन जा। नचनिया मौगी के उठा कहाँ कतऽ से लऽ एला। बाबू आँय? हम एहि दुआरे दुनू गोटा प्रेम कर रहल छियै कि जल्दी जे है तोरा पोता पोती घर में चलि आबे। हाँ। आ ताकि गोदी में खेले भाव लुलु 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 ओ, ताहि दुआरे। हमर नहि बहू छलै रे, हमर बहू नहि छलै। करण आँय? बाबूजी गुस्सा पिता सब थोक देथिन 1 किलो जाकर आ खस्सी के मांस लेथिन खूब बढ़िया से फुचन दिया के फुचन कछबिया दिया कऽ देब, कछबिया कऽ देब, उल्टा कान कऽ देब। ई देखा बुढ़वा के हमेशा खाली जरले अब बात निकले है कन। बाबू ई सब में कैला दिमाग लगाबै छ, हम सब तैयारी कर रहल छियै। तैयारी कर चाहे कुछो कर रे, नहीं तो तू तैयारी जे करबी अपन जंग के तैयारी करबे। आँय फोर्स में जाकर बहाली होबे से नहीं होता। ए त इहो एकटा सीमा पर लड़ाइए के भेलै कि धिया पुता सबके बस के बात है, ओ। सब बुते होय है, केते ठेहुना फूटे तू तब ही जाके एकटा धिया पुता मर्दाबा होय। छिया, सब त मौगा है गांव घर में, सब मौगा है, तू ही बच्चा जन्मबै छी। भोकरैत होतै आँय? दूरा पर ओहे सानी ना। उनी लगा देथिन आ कहली हाँ, वो तो हमरे काम है सानी पानी लगावे के। आ से के कहियो ना खाली बिछाना पर जाकर बाबू सुता। तू टेंशन नहीं ला बुझलो, पेंशन उठावे के उम्र में टेंशन सरबा, हाँ। देखिए देखै छियै देखै छियै टेंशन नहीं ला। टेंशन नहीं लियो बाबूजी के हम भीतर शादी से करवा भैंसी देब। भोक रहे को तू सानी पानी लगेले घरे, लगेले सानी हमरा पानी। भैंसी से कथी होय वाला है? कुछ कुछ होय तब भैंसी से। हाँ। बहू के जे हम कुछो करबै त हमरा एकरा सेवा करबै त मेवा मिलबो करतै, आ भैंसी के खियेबै घास त हगतै गोबर। भैंसी कहे बहू के छोड़ त हमरा धर। हाँ। आ हमरा धरबे तोरा धार देबौ। हमरा नहीं धरावे के है। आ तू जब बहुए के धेर अभी त तो ओकरा से की होय वाला एकरा से सब कुछ बच्चे ना पैदा करबिही इहे हमर जिंदगी है, बुढ़ापा के सहारा है, सब कुछ साथ जीबे साथ मरबे। हाँ। ओकरा धो धो के चाट चाट, वहाँ से अमृत बरस चाटबै ने एकरा धो के पीबै। सरवा कहीं के बाबूजी का मन है जे हमरो बियाह हो जाए। धो की कहै छी, चल चल दुनू गोटा। कोन जुग जमाना चलि अयलै से नहि जानि केना लोक रहतै। काका कनिया कतऽ जा रहल छथिन? कतऽ जायब, कहलियै कनि बाड़ी झाड़ी देख लै छियै एक रत्ती। हँ, की हाल चाल छौ? हाल चाल तऽ हमर तऽ ठीके छै काका। की कहियन, गाँवमे बाप रे बाप आब एते घिना गेलै हन जे हमरा तऽ बुझाइए कि जे किछु दिनके बाद अगर इहे दिन दुनिया रहि जेतै तऽ सब देखा देखिए गाँवमे बिगड़ि जेतै। घिना गेलै या है? कथी घिना गेलै कनिया, खोलि कऽ काका कह न। सब दिन ऊपरे सुनैत रहै छथिन कि, आ ऊपरे तकैत रहै छथिन। आँय? कथी भेलै? गाँव घरमे किछु होइ छै से हिनकरा पता नहि चलै अरे छै। से तऽ पता रहै छै, लेकिन ई घिनाय वाला कथी, कोनो नयका कांड भेलै या? ई मंगला नहि छनि? हँ हँ। एक बेर जे हल्ला नहि भेलै जे छौड़ा ओ नचनिया बाली से जे बियाह केलकै रहए अपना मोनसँ? हँ। ओकरे दने कहै छियनि। अच्छा, तऽ मंगले केने छलै नचनिया से बियाह? तऽ हे देख- भगवान, देख। मंगले रे नचनिया से बियाह केने छलै। से की भेलैया? ओ मौगी कहाँ दिन घरमे किछु नहि करै छै, मंगले भानस भात कऽ कऽ खिबै छै। ओतबे नहि, माथ कान करै छै, हाथ पैर रंगै छै, नुआ फटा खींचै छै बहूके। बुझथिन काका, अगर इहे दिन दुनिया रहि जैतै, एना एना जे करतै तऽ देखा देखी सब मौगी ने सिखतै, एक दिन हमहूँ सिखबै। आँय, बात तऽ एकदम सही कहै छह। आइये एकटा बात कहऽ तऽ, हँ, तऽ ई मंगला जे छै ओही लए बियाह कऽ कऽ अनलकै या? आँय? और हम की जाना गेलियै? अरे नचनिए से केलकै तऽ ओहो नाच गान करै लए जे जैते रहए मौगी तऽ ने बुझते रुपैआ कमा कऽ मौगी दै छै तऽ ओ घरमे करै छै, सेहो बात तऽ नहि छै। मौगी घरेमे रहै छै आ तब ई छौड़ा ओना ओना कहाँ दिन करै छै। सौंसे गाँवमे जन्ने चौक चौराहा जाइ छियै काका, ककरो अङ्गनो घर जाइ छियै तऽ चारू बगली ओकरे खिस्सा, ओकरे खिस्सा। मंगला मंगला कतौ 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 काना फूसी होइत रहै छलै, लेकिन हमरा एते फरिछा कऽ बात नहि। देख, घर दुआरिके बात ओते हम की बुझबै? सही बात, बूढ़ वृद्ध भेलखिन, अनकरा घरके लोक चिता किले करतै? हमरा जे भेटतै ओ, हँ, भेटतै तऽ भेटतै। ई सब बात पर आब निगरानी दैके चाही, निगरानी करैके चाही। किए कि समाजमे अगर एगो कोइ गलत करै छै तऽ ओहि लागल लागल सब देखा देखी भऽ जाइ छै ने, तऽ समाज सब खराब भऽ जैतै। आ उ मर्द मौगियाहा मर्दबा भऽ गेलै हन, मौगीके गुलाम भऽ गेलै। काल्हि दोसरो मौगी कहतै अपना अपना सैके जे हमरा एना कर, ओना कर, ई कर, उ कर, तऽ सब मर्दबा घरे बैठल रहतै। आ बाप नहि किछु कहै छै ढोरबा? है हैं? बाप कहाँ दिन वैल्यू नहि दै छै तऽ बाप के वैल्यू नहि दै छै। नहि, हम तऽ कहै छियनि कि एहन एहन के पर पंचायती गाँवमे कऽ कऽ एकरा दालक छोड़ा देथिन। हैं, गाँवके रूल खराब करतै समाजके। सुन ना, एखनो ऑर्केस्ट्रा मे नचै लए जाइ छै? धुर, हम ओकरे जाइ छी लिघारे लए जे जाइ छै नचै लए कि नहि जाइ छै नचै लए से। हँ, आब जे होइ छै गाम मे ओकरा देख घरमे लिह से हम कनिया, सुनै छी। जते छौड़ा छै गाम मे, कतौ अगर ऑर्केस्ट्रा हेतै तऽ एहन नहि होइ जे गाम के सब छौड़ा जे छै, भेलै ने आँय, आँय, जहिया शुरुआत से मंगला बियाह कऽ कऽ अयलै ओहि नाचे वाली सँ, हाँ। नचनिया सँ, तऽ ओहि पोखरी भिंडा पर देख सुनलखिन रहए ने जे ओ छौड़ा जे लोग नाचे वाली के लऽ कऽ जे भाग भागि गेलै हन दिल्ली से, तऽ ओकर माय बाप तऽ नहि टोपऽ देलकै। आँय, किछु करऽ पड़तै, किछु करऽ पड़तै, वएह नहि ने तऽ गाम कहलियनि। के बात व्यवस्था खराब भऽ खराब भऽ जेतै। जेतै। आँय, काल्हि तोरे घरमे या हमरे घरमे, आँय, देखा देखी तऽ- भइए जाइ छै काका, बाप समाजमे- अपना लेलकै ओहि मौगी के, आँय, हूँ ओहि पुतोह के अपना लेलकै, तखन आइ सबके मोन बढ़ि रहल छै कि कनि दिन नाराज रहतै, फेर तब माय बाप देखथिन, अपना समाजमे जते साफ सुथरा लोक रहै छै ओते लोकके डर रहै छै जे आबै वाला बाल बच्चा भविष्यमे रहै छै ने, ओकरा डर रहल जे नहि, हमरा गाँवमे ई काण्ड नहि होइ छै, हम अगर करबै तऽ हमरा बाप मायके दंड हैत, हमरा दंड जुर्माना हैत। आ जखनी एगोके ढीला छोड़ि दै छै, ओहि लागल जन्म जन्म अच्छा सब ठीक ओहने काम करै ठीक छै। हमरा ढोरबा भेटतै ने तऽ ओकरा पहिने वार्निंग दऽ देबै। हँ, दऽ आ नहि हेतै तऽ तकरा बाद तऽ समाज छै ने, छैहे, कहबै कोनो सही, कोनो सही। निर्णय तऽ लेबै ने। जाइ छियै काका, जा, हमरा छोड़ा जा, कानी जा। कते दूध पियलै। चैन नयाए रामा, भजन है अमृति रस का प्याला, साँझ सवेरे पीना। वाह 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 वाह, बड़ा सुरीली गाना भजन गाबि रहल हन, बड़ा सुर लगा के। यहाँ पे तू सुर लगाबा आ वहाँ पे घर पे मोगिया है बेटा तोरा पुतौआ लंग गोर दबा के सुर में सुर ताल में ताल मिलाबै है। की कहै बाप छै रे हमर घर में गदैया बगैया सब भऽ गेलै हन। जे नहि कराबे हमरा बेटा पुतहु, जे नहि कराबे। आय अखने ठाकुर बाड़ी बसेली हन का कीर्तन भजन होइ छलै ओतऽ पर, कहलकै बैठू ढोराय बाबू प्रसादी लऽ कऽ जायब लेकिन कहले जाके देखै छै का बेटा पुतहु के ओ सरबा जे नचनिया के उठा कऽ लऽ एलै हन आँय आ छम्मा छैया देखले सही अंगना में करै है हमर बात मानै है दुनू लोलिया लैया हमरा दुनू ना छमरे बदन गन ताखे पर। हाँ। से पर तोरा पुतहु के साथ, से पर तोरा बेटा के साथ। बेटा के तो बचपने से मुखिया वाला लक्षण तो है है, और मुखिया बड़ा भऽ जेना गेलै। जेना हमर पुतहु कहै तेना तेना हमर बेटा करै। बेटा छला वएह रंग में ढलि गेलै, है, न कोनो काम करै है न कोनो काज करै है। तऽ समझाबे किया नहि छहक रे? मरद साथ मरद बड़ा लक्षण लग, मरद लंग उठ बैठ कि हमेशा मोगिए में घुसल रहबे, चूल्हे चौका करैत रहबे, ई सब नीक लागै छै? ई सब आब सदै धिया छै। पुता है तऽ हम समझैयै आगा तऽ खुद समाधान हो जाए के चाही। जब बौद्धि वाला भेली आब केना हमर राजपाट चलत? आँय, आ ताहि बात पर ध्यान नहीं दे का आ खाली बहुए में लागल रहे है रे। वैसे कथी होतै? घर परिवार चलि जेतै, बलंग रहतै तऽ कहे है श्याम बाबू राजी मार दिया बाजी, अब क्या करेगा मेरा बाप पाजी, से कहत रहे। सही बात, सही बात है। ओकरा हम नहीं सुधार सकै छियै का। जखने कहै छी तऽ हमरे लोलिया लै है, हौ, हमरे बात कहै लग। हम लुधियाना जाय वाला छियै, बुझल हक? हमरा साथ ओकरा भेजक कमा खटाय लए, भेजक। ठीक है। नीक रहत। कहिया अरे जाइ छी रे लुधियाना? बस छठि के बाद चलि जेबै ने। तऽ ठीक है, हम ई बात जाके कहै छै मंगला के जे लुधियाना जाए है मनसुखा, तू के संगे चलि जाइ है। हाँ, बाहर प्रदेश रहते ना, घर वाले से दूर रहते तो मर्द वाला लक्षण सीखते, काम काज सीखते। आ नहीं तो तू अभी बूढ़े बूढ़ में कमा के खियाबै छ, घर में मुखिया वाला तो लक्षण करबे करै छ। आ जँ बाल बच्चा जे हेतै तऽ ओहो देख ले, सब कपार पड़ि जायत सीख हमरा, जेतै। सब सीख कपार जेतै, पड़ि जायत। बाल बच्चा ने सिखतै। हाँ तऽ नहि दिक्कत गार्जियन है, जे जे है। रहतै तें धियो पुता ना करै है। आँय, ताहि दुआरे एकरा एतऽ रहला से फायदा नहि है का। हाँ। तोरे संगे हम प्रदेश भेज दै छियै, ओतै रहतै, हाँ। कमा कऽ रुपैआ पठेतै, ओकरा बहू के हम देखभाल करबै। ठीक ठीक। ठीक है। हाँ, चलै छियै। ठीक है, जा बौआ जा। निहुरी हम अंगना बहारै छी, अंगना बहारै छी, बहु हमर घर में करै छै आराम। हाँ, हाँ। बहु हमर घर में करै छै आराम। किया नहीं करतै आराम? आ लुहुर लुहुर अहाँ किया नहीं अंगना घर बाहर? बुझियौ, घर है आ हमर अंगना है हमर, तऽ के बाहरतै? दोसर थोड़ी बाहर देतै। अहाँ के कहब बाहर देला तऽ अहाँ बाहर देबै? लाज आँय? शरम लिअ कन तऽ बाहर दिअ। आइ हम के बाहर कोदारि दै छी, कन जंगल झाड़ छील दियौ तऽ। अहाँ के बहू के मुंह बड़ चिक्कन या हमर बड़ खराब, जमा के अंगना घर तऽ साफ कहे ला तऽ होय है, दूसे ला तऽ होय है, लेकिन करे ला कहै छी तऽ नहि होय है ने। लाज शरम तऽ अहाँके हेबे नहि करैया जे बाहर भीतर जायब कमाय ले, अंगना घर मौगी के होइ छै कि अंगना घर मर्दाबा के होइ छै? जा, आँय? जा। बेशरम ने आ मर्दाबा कऽ देलकै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? जुलुम भऽ गेलै? गाँव के रूल खराब करै की छियै? भेलै? रूल कथी के खराब गाँव के हेतै? रूल खराब अरे करै अगला छियै। बाहरी छै तकरा तकलीफ होय है। तकलीफ किया करते? हमर सिया जी करता है काम, हम करते हैं आराम। आराम। ताहि में एखन काम छै। उहे ना। की? कहले कि बर्तन से नहीं देलियै। सबटा काज कऽ देल, खाली अगने रहि गेलै, एकरो बाहर बढ़िया देलियै। के टोला पड़ोस के मौसम है तऽ जरत रहते, जरले बखरा मिलते। अहाँ दुनू सही में एक करबे की ये सिया जी? सएह बो छै, राजी तऽ बनल हे बाजी। बाजी। की के की करतै? बेशर्मा मुनसा छै तेना बेशर्मी मौगी जे छै। हमरा सिया लाज लेखन शरम केकरो के तऽ सिया खा कऽ होतै? पीने छै। हमर सिया बर्तन मिदै छै, अंगना घर कऽ दै छै, कपड़ा लत्ता खींच दै छै, सबटा काम करै छै। तऽ? हमर अरे नहि देतै, आँय? अरे गोर रंग दै छियै, नचनिया जे आबै छै गोर रंग दै छियै, आँखि में काजर कऽ दै छियै, ढील हेर दै छियै। आँय? आब कथी चाही? एहन से तऽ भगवान सबके दिए की। एते दिन तऽ नाचि कऽ रुपैआ कमाइ छलै तऽ पीछे पीछे झोरा उठबै छलो तऽ लोक गाँवमे नहि किछु कहै छल। दोसर नंबर ओकरा जो कऽ के आनि कऽ घरमे बैठा देल हो, तैयो समाज तोरे तोरे रहि कऽ अपन बाप के तोहर बाप आ आ अथी कऽ के चापि जे देलकै। बेटवा दाही के बेटी जे के नाच करै छलै के सौतीन हमर, हमर स्या के बहू, हमर ससुर के बहू, ई देखा त केहन बात हमरा जे कहलकै सैया जे दाही के एकरा मार के बेटी। झाड़ू बढ़ आ गई तोरे बाप के माथे कहियो तो ललको हो ना त कि भरि दिन नाच गान करै छलही, ऑर्केस्ट्रा में से उठा के लेल कोना दरबा देखी देखही देखही। कहै छै आरनी दूसरा के बढ़नी कते 76 गो छेद अपने भर 76 गो छेद ओइ छौ। बुढ़बा जे है हाँ। टुनटुन मा बुढ़ा ते का से फंसल छलै नै यौ, तोरे भरि गाँव में हल्ला फंसल भऽ छलौ। छलै। तोरे बुझो फंसल छलौ। बेटवा तोरे डाली के फंसल बेटी। छलौ। अहाँ के हम बजाबे गेलै, हमरा अंगना में की आली? जाउ हमरा अंगना से, हमरा अंगना से जाउ, जाउ हमरा अंगना से। अंगना में आबि के गारि पढ़ै छी। गारि नहि आँय? देतै। अपना बहू के कुछो करू, धूप देखाब, अगरबत्ती देखाब, हमर चलऽ देता समाज, नहीं चलऽ देता समाज। समाज धूप देखब समाज तऽ हमरा जा। ठीका रखने है धूप देखब तऽ समाज जा। हमरा घर चला दै है घर हैं? नहीं चला दै छै। समाज है बड़का समाज के जे लोग है करथिन से का करतै, हैं? से करतै। सब कर्म से जे भर रहत समाज में सेहे तो दूसरे हम तोरे दुनू पंचतिया से छी बौसन। हम पंचतिया तोरे दुनू छी से बौसन के उड़ा उड़ी छी। तोरे दुनू से बौसन। कहै ने देख अपना घर में कहै छी छी ना, अपना घर में हाँ। जे भी करै छी दस गो फूर फूटल बेटा के आयल छै, तोरा नहि तुरहारि के नहि आयल छै। नहि छै, तुरहारि के लऽ कते जब पर है घर में घुस के दू आइयो पैसा श्याजी अहाँ हमरा बियाह कऽ के लायल छी कि ने हाँ, हाँ, किया नहि? कते नीक हम दुनू के हाँ। अथी श्यामा मंदिर में अरे, बियाह दुनू केलियै गोटा के प्रेम जे देखै है ना हाँ। तेकरा छछना फटे अरे, रहल हमरा जाइ छछना पड़तै। गै, एहन से पानि तऽ आगि कहियो लगा मनलकै लेतौ। नहि से से तऽ सुख भेलै नहि हाँ, तें दुआरे देखै है दोसर के श्यामो में तें दुआरे तें दुआरे कहै नहि से हमरा श्याम के बोमा पोसा नहीं कहिए कथी न तऽ कही? गर्दन में हाथ लगब पटक देबो ठोठी में धरबा, तब तला के तोड़ देबो हड्डी के तोड़ देबो पूरी के तोड़ देबो निकालि देबो हाँ। गाँव से निकालि जे देबो कै लाख लगाबै हमरा छै श्याम से बियाह कऽ ले ना हमरा ससुर से बियाह कऽ ले ना हमर सासु बन जा ना तो अपना दादी के कह दही ना तोरे दादी के सियार रहतौ, तोरे माय के सियार छोड़। के मुँह के मुँह बनतो बेसार अगर श्याम जी एकरा भजा कि ने आइ जा जा निकल क्या जा हमर घर है हमर परिवार है का जेना मन है तेना रख रहबै जे मन है से हम करबै समाज में जे रूल छै से रूल रखऽ पड़त है ना गांव समाज के सब मिल के ना दुनू गांव के समाज के लोग हमरा के कथी कहत आँय? कथी हमरा कहत हम कोनो मौगी के बोलाबे के लिए से कोई मौगी हमरा हम ही एलियो आयल तऽ बौआ आयल तऽ सब मौगी के बोला के लगो भचगाम कथी के हल्ला भऽ रहल छै आँय? कथी बुझलियै तू हाँ। तऽ कते बढ़िआँ से ए, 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 तोरा हे भाई, हे भाई, हे भाई, हे भाई, हे, हे, जनानी सब, हे, कथी के हल्ला जा जा की भेलै? देखिए मौगी एलै तऽ मर्दावा के कमी छलै दुनू गोटा के टाका फिट है दुनू श्याम हे, दुनू हे, श्याम हे, हे, हमरा लाज नहि होइ छै। साथ की बात? हमरा अंगना में कथी है भोज है हे, भोज है हमरा अंगना में जे दौड़ दौड़ के आबै छै सब सब हे। हैं? कुत्ता जे लड़ै छै कुत्ता हाँ। कुतिया जे लड़ै छै तऽ आवाज रोड तक जाइ छै ना हाँ। आँय? कनिकबो लाज नहि तऽ हम छै। कुत्ता कुत्ती लड़ै छै तू सौंसे केला गाम लड़ै छै तू केला बुढ़वा बुढ़िया लड़ै छै आँय? मरि जाइ जिंदगी सँ। कोनो दोसरा के संगे छै कि अपना श्याम पर चानी बनल छै अपना श्याम पर रहै छै हाँ। तो कथी एला है एकरा से मुँह तऽ तोरे लगबै लाज होतौ, चलि ना। देखै नहि छै ऑर्केस्ट्रा मे नहि नचै छै हेना हेना करै छै हेना हेना आँय? हेना हेना करै छै तेना करै छै तेना टंगरी करै नहि छै टूटि जाए भाई टंगरी नहि टूटि जाए जते देह में दम नहि है टंगरी मरि नहि जाइ टूटि जिंदगी सँ हैं? ए रे मोग में हरा हमरा दुनू सब छोटी धैने छलै हमरा छोटी धैने छै ए, जा ना, कथी ला तू हमरा अंगना में एला आइए कुत्ता बिलाई के बोलै हम सतवर्ता सतवर्ती छी हमरा जेना भेल तेना हम नांगटे रहब घर में छी आँय? 72 गो छे तोरे आउ मोगिया हवा कतऽ ये गेल श्याम जी नहीं कहे हम दुनू सुनला सुनली आ गाँव के लोग बन रहा से बन रहा बन से खाली गाम में घर मुंह जब छटका रहता दुनू के त आर उतारे बाप रे कथी मुंह में खराब आ एकर बाप कतऽ गेलै केना लागल एकर ओहो मुग में हरा भऽ गेल छै अरे एकर भाई बाप मुद्दा कहना ना भूल से ससुर के फसैने छै मोगी ससुर से फसल राम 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 बाप रे बाप हमरा मारबी तब हाँ। छोड़ देबो अरे ई तऽ के बचन सब ई दिन तऽ के हमरा ससुर साथे से राति के करै घर वाला हां हां आ तू ई जा जगह बुढ़बा संगे फसल हां बुढ़बा संगे बुढ़बा संगे जे करै छै तार दुनू विचार के ले हम दुनू विचार के ले हम याद आबै विचार के ससुर संगे फसल कथी के ड्रामा भऽ रहल है आँय? कथी के ई नौता देलक हन दुनू के देखियौ भोज खियावला नौता देलक ये हन सरवा तू ही डर ड्रामा करवा रहल छी रे वहाँ ते लोग उंगली बाटे तो वह किया उंगली बाटे सब लोग सब किया गेला गांव घर में सबके कहेला चलते ना किया नहीं कहबै हमे आँय? किया कहबा घर के को घटी कहलियै तब ने लोग कहेला रे कोनो बात ई हमर छुपल के- नहि रहै ई छै हमर के रे लड़की कोनो तऽ बात छुपल नहि रहै छै समाज है समाज समाज गे मौगी तू समाज छी तऽ बियाह नहि होइ छलै तऽ हमर केष्टा होइ छै तू अपना बहिन से बियाह करा के लिए अपना दादियो से करा दे करा दे तू अपना दादी से नानी आइ कथी चुप रह कथी चुप रह बे- बेटा उड़ाइया गेल लऽ कऽ एकरा दादी के के माय के आदमी के आदमी के ना समझेबै कि जानवर के समझेबै एकर माय नहि छै तकरा संगे हु बियाह समझाबै कर से हम पूर्वक भऽ गेल छी हम पागल बनि गेल छी पागल हेबे करथिन पागल हेबे तें दुआरे आब हम घर में नहि रहब सरनी सब बनाइते दोसर के दूसरे नहीं दूसरा बांधी के छोड़ हटा जाओ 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 देख- जाओ अपन दरवाजा अरे देखैये में रार साँढ़ बुझाइ छै हँ देखैये में रार साँढ़ यहाँ के समाज ना मुँह देलक है अच्छा तो घर में चोरी कऽ के जाय ले बाजार हल्ला खसा गुल्ला तोरे बाजार खतम ए हे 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 कपारे फोड़ि देबा लड़ाइयो खोले बाप रे लगे छै अखने नचै ला जेतै अखने नचै ला जेतै गामे मे स्टेज हँ तऽ नचिया यहाँ हमरा संग नचिया बुझली ये ना तोरा देख के जलन होय एक जा रे सरबा ड्रामा कराबै छी तू ना ड्रामा जलाना कराबै सबटा छी तू करबाबै छ हम नहि करबाबै छी रह घर में हाँ। हम ही नहीं घर में रह जा जा। हम जाइ छी आब। जा। मरऽ पड़तौ। मंदिरे पर हम रहब। जा ना। लेकिन एहि घर में नहीं रहब। ये जा जी। ये सुनू ना, की? ई बुढ़वा कहीं हम भाग जेतै, चलनी आ। कोई जमीन जथा लिखवा लेतै। दूर कतऽ जेतै, फेर घुरि के एबे कर। राह घर ओबारि कऽ आइ जा। जानही। ए। आ हम मंदिरे पर रहब। बाबूजी। ओते पर भगवान के जे मंदिर के बाबूजी। धोबै, ओते हम रहब। सुनथिन ना, कहलन कि से हम आइ से बदमाशी नहीं करबै, आ हम अपने सबटा काम काज करबै, आ एही नहीं जाथिन, कतौ नहीं जाथिन। हाँ। फेर अहाँ ड्रामा कहै छी हमरा सामने? नहीं। आँय? कसम से, कसम से कहै छियै हम। कहियो तऽ बाप क्रिया। बाबूजी क्रिया, हुनकर क्रिया। हम अहाँ के बात पर कोनो विश्वास नहीं। हम जाइ छी मंदिरे पर। जा जा, हाँ, सही बात कहैया। हम मंदिरे पर। जाय दू, जाय। चल, चलो अपरो सब।